ओ भैया, तोरा मालूम नहीं छो? आय नहीं हो, हो कतबू स्वर्गो के पड़ी है तऽ पहिले हम बेटा के बियाह नहीं करबे। हाँ, जवान बेटी घर में बैसल आ पहिले केना के बेटा के बियाह कलू। देखो तऽ सुन कथी कहै छियो, पहिले पत्रिका लागी खोजै एगो लड़का। हाँ हो भैया, ठीक है। हौ तऽ ठीक है, नहीं दाने दहेज लेतै नहीं, लेकिन हमरा लड़का एक नंबर चाही, गंज पिया भंग पिया ई दौड़ पिया नहीं चाही, से ध्यान रखने रहिहा। हाँ ठीक है। हाँ हाँ, पहले बेटिए के बियाह करबै ला, ठीक है। माई, केकरा साथे दिया बात करै छलियै? गे केकरा से बात करै छलियै? मामा से बात करै छलियै, तोरे बियाह के बात करै छलियै, बुझलही कि ने? गे माय, अभी तू बियाह के बात नहीं कर, हम नहीं अभी बियाह करबू। आइ गे, तू बियाह कैला नहीं करबे? आइ जवान भऽ गेलै, माथा पर हमरो टेंशन। हाँ, तोरा बियाह कऽ कऽ हमहूँ अपन गंगा नहा लेब। तू बियाह कैला नहीं करबे? गे माय, हमर सोच है अभी पढ़ि लिख कऽ हम सरकारी जॉब करी। गे भक, बेटी जाति भऽ कऽ कहूँ नौकरी चाकरी कैला हा, सरकारी नौकरी करै हा, जो घरमे नौकरी चाकरी के टेंशन लै हावे। ई है तब नहीं लड़का एकरा लगनी एकदम फिट एंड फाइनल हम खोजबै जे नौकरी नहीं करऽ पड़े। नैना कने मिला ले गे झुल्फी बाली रनिया, नैना कने मिला ले, नैना कने मिला ले गे झुल्फी बाली रनिया। अहाँ बेसी खाली गीते गाइत रहू। कैला रहै छी पिताजी, कभियो अहाँके देखै छी हँसैत बोलैत न हम, एहि लए हमरा रहैए तक 24 घंटा कोन टेंशन हमर दिमागमे हमरा रहिते हमरा जानके कोनो टेंशन होतै? हम नहीं बाजै छी अहाँ जोरे, अहाँ एक नंबर के धोखेबाज आदमी छियै। बाप रे बाप, केहन बोली अहाँ निकालै छी अपना मुँह से, हमरा तऽ यहाँ आगि लागि गेल, बुझबै चक्कू भोका रहल। अब एकटा बात कहै छी अहाँके, एहि दुनियामे सबसँ बेसी प्रेम हम अहाँसँ करै छी। अहाँके अगाड़ीमे न माय न बाप न भाय न बहिन केकरो न चिन्हबै हम। हँसू न कनिका। नहि, अहाँ झूठ बाजै छियै। काल्हि रातिमे हमरा बतियाके मन रहै तऽ अहाँ कतऽ गेल रहियै? माफ कऽ दू हमरा, माफ कऽ दू हमरा। हट, हमारा आगू ने माफी काल्हि मांगि हमर सकै दोस्त नहि इनरजीत छी। हँ, ई सार लगल हमरा दारू पिया के, बुझलियै, तेते पिया देलक ने से पीत पीत कहिया ने केनो कऽ के उठा के दोस्त घरे ले आयल, सुतली से सुता गेल। कभी घंटी बजलै, कते देर टुनटुनली सेहो न जानली हम। 10 चोटी फोन रही अहाँके मोबाइल में कहीं, अहाँ देखलियै एको बाप चीज? रे, देखती तऽ उठैती ना, कॉल बैक न करती। अहाँके माफ कऽ दू एहिके लेल हमरा। अहाँके खातिर हम 12 बजे राति में छत पर बुआइत रहियै, अहाँके किनको माया नहीं आयल है? एते बजे फोन कैली तऽ घोड़ा बेच के सो गेली। बाप रे बाप, बड ठंडा के समय है, बर्फ गिरी छै, शीत न है बर्फ है, बुझली, ताहि लेल बेसी रातिमे न जायब छत पर। आ छत पर जे जाइ छी अहाँ घरमे से कलन रहै छी फोन करैत हमरा? अहाँ नहीं बुझै छी, हमर घर वाला रही हमर ला सुतल, से केना बतियेबै? आइ जान नहीं जाते। सुनू, एकरा बुद्धि दियौ अपना घरवाला के, एक ठोप दिमाग न बस सारू उल्लू के। ओकरा बेग उग लेके कला न पंजाब पठा दै छी। जैबे नहीं करी हमरा छोड़ के तऽ हम केना पठा दियै? खून हम कऽ देब कहियो अहाँके घरवाला के न चिन्हलक हमरा से। हे, बेसी हमरा ला बहाना नहीं बनाओ से कह दै छी। एगो बात कहते ये, शादी बियाह कया करबे अपना दुनू कोई? शादी ब्याह के बात कथी कहू अहाँके, शादी ब्याह करैके लागी पहिले हमरा घरे बतियाए पड़तै, माय से बतियाए पड़तै, बुझलियै। लेकिन अहाँ एको परसेंट टेंशन न करू, सबसे सुन्दर हमरा लेल अहीं छियै दुनियामे, आ हम बियाहो करबै ने अहीं जोड़े बियाह करबै। अहाँके बात पर तऽ हमरा विश्वासे नहीं होइए। अहाँके माय कहत नहीं शादी करे के लागी तऽ कथी अहाँ हमरा से शादी नहीं करबै? कैला रहै छी अहाँ फालतू के बात सोचे, हमर माय कैला न मानते? हम कहै छी जाहिमे बेटा खुश ताहिमे मतारी खुश। अहाँ हमरा पसन्द छी तऽ एहनो कहीं भेलै कि हमर माय भाँड़ि देतै, अहीं से हम बियाह करब, बुझलियै। हे, एते बात हम नहीं बुझी छी, बुझलियै? शादी करे के हवा नहीं तो वही लगन में शादी करू, कैला कि हमरो घर से टेंशन मिली ही नहीं आय अहाँ बारे में, हमरा बारे में घरे जान गेलै। कते दिन हम वेटिंग करू आय? हे बाबू, कुछ दिन आरो सबर कर लू, ताहिके बाद हम डोली लेके आयब। डोली लेके ना आबे सकब तऽ मंदिर में जरूर आयब हम। हे, एते बात हम नहीं बुझी छी, बुझलियै? जे करे के हवा नहीं से बात फाइनल करू, हम एते इंतजार नहीं कर सकै छियै। है कनी हंस के जाओ ये, ए कनी हंस के जाओ ये। नैना तोहर नसीली कातिल तोहर जवानी मारैया जान हमरा मुखरा तोहर गेरानी। हम एकरा बगैर न जी सकै छियै भगवान। एकरा लागी तोरो से लड़ाई करे पड़ते न करबो, त्रिशूल लेके उधरबो मैदान में हम। हमरा बापो माई से देख लेबी, बापो माई के। माय माय गे, ये माय छै। की भेल के छै? एक बेर में तो तू सुनते न रही छ त कथी कहबो हम त? घर में सुनाइत रहै छै। कथी भेल कह न। टीवी रहले देखित की। हाँ बैठ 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 गे माय, सुन। कथी कहै छै? कहलियो हमरा एगो बात बतियाए के हो तोरा से। रे कहिया एना करै छै? कते सुंदर कथी तू हमर महल में माय। लगबै छै? बुझै छै कोनो न कोनो। सुन ना, तोरे फायदा के बात हौ बुझली। कहीं जब फाइनल हो गेलौ तोरा एको गो काम धंधा न करे पड़तौ, सोझे रानी बन के बैठल रहबे, मात्र हुकुम करबे सब चीज तोरा आगू में होतौ माय। रे नौकरी तोकरी लागि गेलौ बड़का की? नौकरी छोड़ न, नौकरी तऽ लगबे करती, नौकरियो से बड़का लॉटरी फंसल हमरा। लॉटरी फंस गेलौ? हाँ। आ कोन कथी के कही लॉटरी? गे माय केना कहियो तोरा हम। रे फर छा के कहनो कथी एना घुमै ने छै हमरा, कोन लॉटरी आ कोन बात कह न जल्दी। कथी कहियो माय? देखी तऽ केना छौरी जी का शर्माइ है। माई गे हम बियाह करबौ। Oh no. एगो छौरी से जा, हाँ एगो छौरी से बियाह करबौ। रे बियाह करे ला कहै छी? गे माई हमरा बियाह करे के मन करै छौ आब। हे, दिमाग नहीं हो, जवान बहिन घर में हो के पड़ल आ तू बियाह करबे। तू तो रहे बुढ़िया खाली एने बजित, हम कहै छी उ जेठ कि हम छी जेठ से कहता। जेठ कोई रह, पहिले जवान बहिन हो ओकर बियाह कर तब तोहर बियाह करबा। कैला पिता छै चलिए देखी कुर्सी गिरा दू कि बैठ, हम तोरा कहै छी। देखी पहिले हमरा करे दे, अगिला साल पत्रिका के बियाह कर देबे, ताले घर में करू वाला रहतू टेंशनो न होतो, एक साल उहो अपन सुख से रह जती अपना घर में भौजी होती तो। हम से नहीं जानै छी, 20 बेर कहै छी से नहीं बुझै छै। गाम वाली कनी चिन्ह लेगा, बेटा तेटा नहीं बुझबी से बुझ रखिए, जे हम कहि देलियौ से कहि देलियौ। हे एते जे पितेबे तऽ ठीक न होतू माय, ई तऽ हमरो लहरि सकी छौ बुझले, बेटा छी तैसे कि जे जे कहबे से माने। अब हम जवान हो गेली, हमरो दिमाग हबो, हमहूँ सोचि सकै छी न। एहि बेर के लगन में हम बियाह करबौ तऽ करबौ। हमहूँ एहि बेर नहीं कर देबौ तऽ नहीं कर देबौ। आइ रे लड़की ओटियाइल है जे दालि भात के करी जे फटाक तुरी तोरा कऽ देबौ। T D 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 D. तोरा कोनो चीज के टेंशन लेवे के काम न हो माय। हम लड़कियों देख लेलियै, हम टोपियो किन लेबै, हम मलो किन लेबै, हम सिन्दूरो किन लेबै आ मंदिर में जाके बियाह कर लेबै। ठीक है, तू जे कहै छी ई लड़की देखने छी आ बियाह बियाह जे करै छै से कह, लड़की केहन छौ, कतऽ के छौ, ओकर कुल खानदान केहन से हमरा फरिछा के कह। तू पहले जते फालतू के टेंशन हो दिमाग में सब बहरा कर, कैले बहरा कैले रे बोल ना। तब बैठ तब बैठ। देखी माय, हमर माय कते शान के है गे माय। हम कहै छी लोग केकरा से बियाह करै छै, जेकरा जोरे खुश रहते तेकरे से ना बियाह करते। हाँ तेकरे से करते। तऽ तेकरे से करतै तऽ हम अपना लाची एगो खोज ले ले, हम ओकरा जोरे बहुते खुश रहबै गे माय। अरे बौआ। हाँ। साँचो के बड़ सुंदर है। माय के कथी कहियो, बड़ी सुंदर है। एना कर न तऽ। हाँ। कह न तऽ ठिकिया के हमरा कतऽ के लड़की है, फेर छा के कह न, एना एना कथी कखनो से कहिने छै। ठीक माय, तू हमरा डर लगे कहीं पिता जेबे। उ न हौ के बेलाई। आई रे वही बेलाई के कहाँ एकोटा बेटी कुमार है। जे बेलाई के बेटी दिया कहाँ कहै छी हम तोरा, हम तोरा कहै छी बेलाई के पुतोहु दिया। गे दैया, गे बाबा दैया, गे दैया। गे पुतोहु दिया। हो गे माय। बाबा